कतऽ ई बजार खसुआ जाइ छै गिन लगुआ कमबै टा लए नहि जाइ छै लोकके बेटा कमा कऽ देखो जे अकलेल बकलेल रहै से सब कमा कऽ एकदमसँ बाप रे शान टीवी देखै छियै आ ई बयर खसुआ घरमे घोसिया लेतौ कतहु कमबै लए नहि जेतौ कोना से माय गे ला जा टका ला 10 टका ला 500 टका ला 1000 रुपैआ। एकटा संगमे हमरा ई टका नहि रहऽ दैए दिन लगुआ। ई कपर जरुआ हम एकरे टेंशन से हम मरि जाब। राम धन रतन भन पायो। अब कतऽ चलि आयो गेला? रे मन। ओतबी अरे। तऽ छौ, ओतबी छौ फिट फाट। ला पैसा ला। कहलकै माय ग कर कुटन पिसान आ धिया पुता के ना दुर्गा न। देखै छी जूता फाटि गेलै से देखै छी तू? हँ, खूब देखै छियै। ला पैसा ला। पैसा रहतै तब ने देबो। हे देखी, एक आर आर देखी आ ला। अड़ि कऽ बैठतै हमरा लग। मैं कखनी हम हीरो जकाँ लगै छौ ने? ए, खूब लगै छै जेना सलमान खान लगै। अरे वाह। एकटा एहि चश्मा रहितियो मैं आ एकटा सफारी कट पेंट रहितियो, बीड़ी कट। बीड़ी कट कपड़ा। और हम हीरो लगतियो। ला पैसा ला। पेट जब भरै छौ ने ई तब सब चीज पूरै छौ। पेटमे नहि जब कमा कऽ नहि दियौ खाय लए तऽ चश्मा या हीरो या फिर। हे, ओते रामायण पाठ ने बुझै छै, पैसा ला। है नहि छौ हमरा पैसा। जो ओने जो कमबै लए जाइ बाजार खतम छौ, जाइ छै ने लगा बेटा कमबै लए। तू जावा तलिक जीवी तावा तलिक हमने कमेबे। तू जे दिना मर जेबी ते दिना सर रामलाल डॉन बनते, डॉन। तऽ हम जाकऽ मरि जाइयो तब तऽ कमेबी तू? मर जे तू अपना और दा से मरबी कि ओना मर जेबी? हेर के नाकमे अंगुरी पहुँचै छै देख। बाप रे बाप, मुँह केहन लगैया। अरे। मुँह दुसाक। एकटा जे फिल्म लगल छौ आइ काल्हि। जो जो। हमरा ने फिल्म आ ई हमरा नहि सोहाइए। हमरा एकटा टाका घरमे नहि यऽ तकर टेंशन। आँय, एकटा छागर। खूट में देखियो ना। खूटमे छेबे नहि करै। कतऽ छै पैसा? देखी तऽ, देखी कतऽ छै, कतऽ छै पैसा? या एकोटा टाका लेबा ने। आ पैसा कली की? आइ लेबा ने। भोर खिना नून नहि रहै। आ बकरी बेचली से की केली? तोरा कोरमे कऽ देलियौ। दबाइ। हमर साथी सब इंतजार में बैठल छै, बुझली? देलियौ सबटा दाली दरमे कऽ देलियौ छुतो। एके रत्ती यार जूता रहतियै ने, बढ़िया चप्पले छै यार। समाज में चलै छै ने छोड़ा सब संगे फूट वाला छोड़ा, हमरा ई चप्पले के लाजे होइत रहियै। ला ने। लाजे होइत रहै छ। कमाए कऽ लैती तब ने बुझती केहन होइ छै। मैं गे हम अथी जकाँ लगै छै ने, हीरो जकाँ, वही हीरो जकाँ। अरे, हमरा नहि सोहाइ छै ई गप सब। जेबही ने हमरा सोझासँ, जो ने। पैसा ला ने। पैसा देख देलियौ ने खूट जे हमरा नहि छै एकोटा टाका। भोर खिना रहै 100 टाका, जाकऽ नून लेलियै, तेल लेलियै, सठि गेलै पैसा। हम से सब नहि बुझै छै, पैसा ला। पैसा ला, हरदम कोनो सँ पैसा ला। ई हमरा खोरि कऽ खा गेल हमरा। नहि देबही पैसा तू? कहै छौ नहि छै हमरा पैसा यऽ। हँ हँ, कथी ले लै छी? जो तू घर। आइए तोरा हम देखी ने गाँड़ जे टेढ़ करै छी ने से गाँड़ तोड़ि देबो या हम तोरा घरमे जे कुछ। चल बेचबै हम। अरे तऽ बेचबै ने, बेचबै ने। बेचबी आ, खेबही की? पेटमे की खेबही? दाली दरमे कऽ की देबही? देखी, चाउरे लए कऽ चलि जाइ आ छौ। पैसा चाही ने हमरा संगमे। कमबै लए जाइ की होइ छौ? हँ। कमबै लए कना कमेबै अखनी के? हमरा ई हमरा यार चाउर नहि रहै छै घरमे तऽ ई चाउरे के और कपार भांगि देबो बकलल हाथ तोरा। यार हमे तू हमरा घरमे तंग कए देने छी, बुझलिही ने? गाय केना टेढ़ करैया ई तऽ टारा पकड़ि लेलकै। कोढ़ीबा धान घरमे भेटल, चाउर भेटल, गहूँम भेटल, लेला उड़ल। पैसा ला हमरा से कहि देलियौ। ई नौटंकी हमरा नहि देखाओ आ नहि तऽ सुतले में ई नाक पर हाथ छोक सोना खोलि लेबो हम। आ मूड़ी पकड़ कर हँसी आबै छौ हमे। अरे, साथी संगत में जाइ छै यार। हमरा ई वाला नहि बुझतै हमरा। अबे या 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 तऽ तू ओना नहि छी बुझै वाला चनेटा सब बकलेल कहाँ के। नहि तऽ लोगो कोखमे नहि जा भेलो जन्मैला चाउर के बोरा देखी। अरे रुक जा रे, चलि एलियै रे। एकटा मोबाइल तऽ नहि छै यार, बटन वाला मोबाइल चलबै छी कते दिन से। चल चल चल। पैसा हमरा दे दे से कहि देबै, नहि तऽ ई सिकड़ी ला। हे देख, हे देख। हमरा नहि टेरै छै। सर करबै छोड़ा के, सर करबै, सर कर। करबो अननमा के तोरा जे छै ने रुकि जो तू रुकि जो एगो अखन नहि लग चल ने दियौ पार आठ मन चाउर पार आ साखिन हम कीन कऽ लैतियै फेरो बाजार खसवा आइ झाँट बाउ जाय या ने चट्टी ने चलि जाय पैसा लाबै लए अच्छा चट्टी वाला के कहबै एकरा एकटा टका नहि दियौ हमरा नहि आब धान लगा के सजबै ला बेचै ला चल जाइ छै चट्टी वाला अरे रुक रे सौ रुपया बोरा नहीं छली यार क्यों मैं छीन ले दिया आई बुढ़िया का नौकरी तोरा हम राखबो पैसा नहीं छले संग में यार मूड नहीं बोलने यार डीपी काका कहने रहे जे हमरा के झाड़ू बढ़ारू लगबे वाला आदमी ताकि दिला मैं का लगा देबे एकरा से पैसा उठा लेबे आ फिर मौज चलते ओए डीपी काका छोड़ो संग संग पैसा नहीं रहे हैंग भए गेलै ओए डीपी काका की भेलो चल हल्ला प्रणाम हाँ हाँ प्रणाम प्रणाम की भेलो हाँ कहने रहियै ने एकटा आदमी तक देले झाड़ू बड़ारू करे ला हाँ से तऽ कहने छलियौ तोरा हमर मैं काल्हि से याद एठना झाड़ू बड़ारू करे ला तोहर माइये के रे और दोसर के ने आँय तोहर माइये के रहते ओए भरि दिन अंगना में बैठले रहे जे कोनो काम न छै यार ए, पैसा के जरूरी छौ रे हाँ ए, तऽ ठीके छै हाँ सुनू ने हाँ। काल्हि किना हम माय के लए कऽ आबै छी काल्हि क्या बजे हमरा कनि बाहर जाइके छै कनि सवेरे आबिहे 8-9 बजे लए कऽ चलि एबै 8-9 बजे हाँ तऽ हेतै ठीके छै हेतै पैसा लेकिन पहिने दिअ पड़त हमरा से कहि देलू हेतै हेतै हम चेक कर देबै ओते ढोका लगेबै कि नहि यौ ए हे हमरा धोखा लगबै लए बिसरिए गेलियै हम इना छियै हम नसल लग जाइए अहाँके बात करै छियै आब मायके हम जे देखबै ने आब तऽ जे छै से बाप रे कछ कछ टका हेतै रामलाल मौज करतै मस्ती करतै टेंशने पार मायके नौकरी लगा देबै आ पैसा उठा लेबै तकर बाद मौज रामलाल तब दुनिया देखते ओरिजिनल डॉन बनके डॉन मैं बड़ी खुशी के दिन छु जरा तू झखै छली ने से काम रामलाल क्या के एलो है की केलियै जे कोई ने करे छै कमाल से केलकै रामलाल बड़ी खुशी के बात देखै छु कहबी तऽ ने बुझबै आ एको टा टका संग में नहीं रहे छोड़ा सब संग तते बोर फील भेलो में एवरी दाबी जे छै से देखी ना संजोग के उ सेठ नहीं जो डीपी शास्त्री काका हाँ उ हमरा क्या दिन से कहै छै रे एकटा झाड़ू बड़ारू करे वाला एकटा घर तर पोछे वाला हमरा आदमी ताकि दे रामलाल तू सब जे जाइ छी आ ओकरा साँझ में भेंट केलिए हाँ ओकरा कहि देलिए तोरा खेनाइ पिनाइ हाँ 1500 टका महीना देतो आ कनिए टाके अंगना छै बढ़ेर दिए आ घर आर बढ़ेर दिए भोरे दिया तकर बाद चले जाइए खाना बना के हमरा खायल दिया दिया आ तकर बाद कामे टेंशने पार 1500 टका महीना भेलै 1000 टका जे छै से हम खर्चा करबो आ तोरा जे छै से टेंशन तब हटि गेलो काल्हि खिना जाय पड़तौ जेबही कि नहि जेबही से कह ने 1500 कहल कह खाय लए 1500 टका महीना दे दो खाय ले दे दो दिन का आ तकर बाद जे छै 1000 टका हम खर्चा करबो से तोरा कहिए देलियो ए, तू 1000 तोही खर्चा करबी तऽ करबै ने नौकरी लगा देलियो तऽ मामूली देखी मैं एकटा बात बुझ ले रामलाल डॉन बनते एक दिन डॉन हमरे कमेला ला के अपना कमा के नहि मैं बाप जब तक रहते तब तक डॉन ना बाप मर जेते तो रामलाल भए जेते ए दुनिया के कौन तब तऽ और कलर भए जेबै कल जाय पर तो से कह देलियो सवेर से तैयार जेबै रहियो। नहि छै टाका पैसा बैठ कऽ की करबै जेबै तऽ दू पैसा हेतै तऽ आओर बढ़िआँ वला बात छै ने जेबै काल्हिसँ की हमरा ई कमैतियै तऽ हमरा के टाका के पुछतै जेबे नहि करै छै कमबै लए। पैसो लए लेलकै कहलकै जे हम सवेरे भेज देबै एते बजे नहि एत हुनका टाइम खातिर हम बैसल छी अखन तक नहि एलै केहन केहन आदमी सब दुनियामे भए गेलै समझ नहि आबै छै। कहतै जब काम रहतै तऽ कहतै जे नहि हमरा काम छै हमरा पैसा चाही आ जखन लाल भए जाइ छै तऽ गरज मिट जाइ छै सबके जब शायद प्रकृति बीमा ई सब मरने छै। ए, आ अखन एलै। ओ दीदी कका गोड़ लागै छौ। निके रह, निके रह बाप। लग कनि ने। लेट भए गेल ने। धक्का लगा दे। हाँ, लगा। बैठ बैठ। म्या। हाँ। यहाँ ने हम जवान के पक्का लोग छी ने। नहि नहि, एकदम। नमस्कार सर। आ, देखै तोरा छी। जे छै देखै छी ने, कनिए टाके आंगना छै, कनिए टाके आंगना पर हेत दिए अपन जे छै से जे मन हेतु से कए दिए आ दिन के खाना एते छै ने। हाँ। आ तकर बाद चलि आबिह, बुझली? बात बुझलियै ने? बुझि गेल। अइलिह दिन अंगना के घर के सफा करना, फलना चिलना दुनियादारी करना, भनसा बना के खा लेना। न सुन ने। हाँ हाँ, कहू। हमर माय बुझना नहि चाहिए। हमरा माय के कहियो 150 टका दए देबै, बुझलियै? आ टोटल पैसा हमरा दिए पड़तै। ओहिदिना जे 500 देलियै, आब जे छै से 1000 मे से 900 हमरा दे आ 100 हमरा माय के दए देबै। हमरा कनि गेम चलाबऽ पड़ै छै की। ओ अच्छा, गेम। कनि हीरो छी ने, देखै छी ने। नहि, लगबो करै छै वेशभूषा एकदम पूरा हीरोए जकाँ। हँ, एना करू ने। की? हमरा जे छै से अखनी 300 दए दिअ तऽ। खुश खुश की लेबी बेकार है ने? एकटा चेक हम भरने छियै 1500-1600 रुपैआके। हँ, लऽ ने, हँ। लऽ ले। अरे हम साइन कए देने छियौ। आ हमरा मायके फेर नहि कहबै से कहि देलू। आ जब किछो हमरा कहतै तऽ फेर तोरे कहबो हम। हँ, से बात हेतै, बुझि लेबै। बुझि हँ, लेबै। हमरा नहि, नहि। हमरा काम से मतलब छै, हम दाम जाइ पर भी। छियौ। अरे हमरा काम से नहीं मतलब छै भाई, दाम आब my लिए बेटा लिए, हमरा कुछ मतलब नहीं। ए देली। सवेरे चलि आबियौ। ले ने देखा दियौ मालिक, कोन कोन काम छै तऽ हम जेबै करै। सबसे पहले काम जे छै, अगना पूरा एकदम सफा सुथर एकदम पूरा होना चाही। रूम सब जे छै जते ओकरा ओ सब सफा करऽ पड़तै। ओ बरंडा ओहो खाली साफ सुथरा एक काम छै, फूल के कमा देनाइ, खाली ओ सफा पानि देनाइ, सुथरा यहाँ बढ़नाइ। वहाँ सब काम छै। बुझलियै, बढ़नाइ सड़नाइ झड़नाइ झुड़नाइ सफा। बस बस, से सब तऽ तू बुझिते हेबी सबटा। करै छियै तऽ मालिक तऽ बुझबै ने। ले जाइ छियै, पहिने हम अङ्गना खड़ेर लै छियै। अच्छा ले, काम बढ़िआँ से कर, बुझली? जो। आइ देखै छियै तोहर काम केहन सुन्दर होइ छै, सफा सुथर। मालिक, झाड़ू कतऽ छै खर्रा? ओ कोनमे राखल है? अरे कतेक कचरा भए गेलै, हमहूँ खोजै छलियै। ओने से साफ करै दिअ। पहिने मालिक डेढ़िए के सफा कए दै हाँ। छै। डेढ़िए के सफा कर। मूल गेटे के लोग आबै छै ने, देख जेतै गंदा छै। मालिक, एकरा बोरि कऽ पानिमे कसि कऽ कचरा ओना कातमे फेंक देबै, हेतै ने? बहुत बढ़िया। देखियौ, माय बाप जे छै धिया पुताके जन्मा कऽ पोलि पासि कऽ जे छै से मतलब जवान करै छै आओर बुढ़ापामे सहारा पाबैके लेल। लेकिन एहिठाम देखियौ जे मायके घरमे नौकरी राखि कऽ बेटा पैसा उठा कऽ जाकऽ की सब करै छै। जे कार्य ई रामलाल केलकै, कहैके मतलब ई कार्य सब अहाँ सब नहि करब। आ यदि करब तऽ ई परिणाम अहाँ सबके भुगतऽ पड़त। जी दर्शक महानुभाव लोकनि, माय गंगा होइ छै, समुन्दर होइ छै आ माइए बाप भगवान होइ छै। ताहि दुआरेसँ माय बापके एहन प्रकारके समस्यामे नहि डालना चाही। अपना पैर पर खड़ा होबाक चाही, कमा खोटा कऽ आ बढ़िआँसँ गुजर बसर करना चाही आ माइयो बापके पालना चाही। धन्यवाद।